हम आइलियो त भ गेलियो तू सब कखनी चलि एलियो रे बड़ी खाने बड़ी खाने चला ना कल थल आइले नहीं तो बलि खाना आबि के कथी होते हैं कथी पड़लेगा अब हम पढ़बे ना निमन ओनी हट कर थल होते लो पर गेल ते द्वारे नियल जाई good morning sir good morning sir दूध मोलने थाल दूध मोलने थाल नाइते बाजे थे ठीक आदमी से तब क्या दिथल दिथल बत ये दाम पढ़ल लिखल में हबे न तले हो आ दिथल दिथल कैसे पढ़ आ 5-6 कट्ठा खेत जे है जोइत ले लिया कटवा के लिया आ लोन अलसा आ गेल है बड़ जोर आ खाइयो लेने छी भेसी से कनी हमरा हां कल दिया ई थाला बिथु काट ली हमरा ले हम पात तता तेत के दोइत के लिया खरी अलामो ततल दे तू सब अथिल से पल अथिल से पल बिथुआ काट ले त केना के अथिल से पलतै बिथुआ काट ले हां जोर त काट जल्दी के तते ले ई थाला सर ई थाला थली थोला ले धोलबा ठीक है पल बउआ चिल्लाल पलह पर ध्यान तम हवा बिसुआ कतावल बर खेलैत तू सर 5 मिनट दिया 5 मिनट अखन ते एला हम ते 5 मिनट कहीं थुतबो ने केलिया 5 मिनट लागि गेलो ताले बनो ना पलै छी हम था पल तो सर सर 10 मिनट दिया लो तन तो विश्राम ने केली हम आ तू तो 5 मिनट 10 मिनट चलै छै हैं पल मनते मन लागेगा हां पल कने विश्राम त लगे थाल यो थाल हैं 15 मिनट जाइए ले धोलबा तोला कहै हम कते काम त दे आलिया कनी लेट कर दे ना 15 मिनट लागि गेली थाल लो 10 मिनट 5 मिनट सुनने ठेलिया आ 15 मिनट के पढ़ा देलको तोला थाल 10 मिनट काल में करैत काल में त 5 मिनट भ जाय त नहीं भेलै 15 मिनट 10 मिनट आ 5 मिनट 15 मिनट भेल तोला बाबा के पढ़े थी हम ही तोरा पितिया के पढ़े थी हम ही दादा आदमी के के पढ़े थी हम ही आ 10 मिनट आ 5 मिनट पढ़े न थी आ 15 मिनट के सिखा देलको लो अमेरिका से आइल के कोई 15 मिनट नहीं भेलै थाल ए हिसाब कैलकुलेटर लगा देले था 5 आ 10 15 15 पाँच तो 10 5 आ 10 मात्र प्लस माइनस नहीं 10 पढ़बे करिए बस छुट रहो वहाँ ओ नाम में से चितंग पर ना ए पढ़ो क ख ग थाल थाल यो यो थाल चोता ने तते ओली थे फैलिया के कथी हो ए घर सब नहीं 12 पिन मालो थई देखियो ना लिख लेलिए कथी लिखलिए त थ ए त थ होय है दी थाल कत लिखा त थ बुआ एने उठिए थाल नीचे नीचे देख लियो पढ़ में भुतोल आ उठा में से कमदोल उठ देबै थर त ऊपरी नहीं देखत है नहीं देखता नहीं था नीचे नीचे देख लियो नीचे नीचे देख लियो बाप ले बाप ते सुंदर जथल बनै तो लागे बाप ले बहुत सुंदर जथल बनै बउआ हे एने चल लिखियो भारी डिवीजन से पहले बजेबा हजरे हां थल एगो बात कहू आइ हमरा छुट्टी दऽ दियौ थर छुट्टी दी थर छुट्टी एते काय भ गेलो किताब बंद कर आ एकटा सवाल तू सब के जवाब दे। हाँ, मतार के दूध सर्वोत्तम कैला होइ छै? थल हमरा आबै हम करब सर, हम करब सर। हम करबै, हम। हम करबै। हमरा आबै थल। ई दुनू नहि तऽ हम तू तहि देबी ने। हम ठीक बात कहबै थल। एकदम ठीक ठीक कहता। मतार के दूध एहि दुआरे थलबुत्त मानल गेल है कि मतार के दूध बाबू नहीं खाइ है। ठीक बात नहीं थल। देखते लाते लाते देखते लाते मुद्दे तोड़ देबो। कथी कथी अना बस सीख ली है पहला है। सर हम भोरे भोरे अब छलिए पढ़े लागी तो एकरा घरे भोरे भोरे ढू ढू करे छलै। ये गो गो उठे छलो। तऽ ग्वाइ ग्वाइ उठै छलै। अरे बा एकरा घरे। हाँ सर। ई थल ई धुते कहिया उ गुआ गाँव उठै छलै। कथी? हमरा बाप के पेट धरी छियै गुआ गाँव उठै छलै। दूध कहै थल हमरा भैंसी नहीं है। नेलू तू दूध के खेती ताले दै छी? नहीं थल नहीं बितवा दे तल हमरा घरे। तोल बाप के देखल तहले देखल बोले बोले। तटिया में ओते हद नहीं है थैन तो। अपने हद में। हाँ जी थल तू देख लिया। जी हमला तो ठीक देखी। तू हमरा सिखबै छै ने। हम त जी ठीक है आगे दूध थिया भाग ले चला था। चल अब सोता है। देखो तो पला वाला नहीं है।